जून माससँ दरभंगा एयरपोर्टसँ विमान सेवा शुरू हेबाक उम्मीद कयल जा रहल अछि। दरभंगा एयरपोर्टसँ पहिल चरणमे दिल्ली, मुंबई, बेंगलुरुके लेल स्पाइस जेटक सीधा उड़ान होयत। दरभंगा एयरपोर्टसँ स्पाइस जेटक उड़ान शुरू करबामे स्पाइस जेटक एसोसिएट वाइस प्रेसिडेंट नवनीत कुमारक विशेष योगदान रहल अछि। नवनीत कुमार मिथिलाक मधुबनी जिलाक रहनिहार छथि। अपनेके जनतब होयत कि दरभंगा एयरपोर्टसँ विमान शुरू भेलाक बाद मिथिला क्षेत्रमे रहैवला लोकसभके बड्ड सुविधा हेतनि। अखन एहिठामक लोकसभ हवाई यात्रा पटनासँ करैत छथि जाहिमे समय तथा पैसाके बड्ड नुकसान होइत छनि। महात्मा गाँधी सेतुपर अक्सरहाँ जाम रहलाक कारण विमान छूटि जाइत छनि तथा बड्ड दिक्कत होइत छलनि। मिथिला क्षेत्रके 28 जिलामे रहनिहार मैथिल लोकसभ देशक सभ कोनामे रहैत छथि। दरभंगासँ हवाई सेवा शुरू भेलासँ विमान कम्पनीके सेहो बड्ड फायदा हेतै। सङ्गहि लोकसभके रोजगारमे बढ़ोतरी हेतनि। बहुत रास मैथिल गल्फ कंट्री, अमेरिका, इंग्लैंड तथा अन्यान्य देशमे रहैत छथि। भविष्यमे इंटरनेशनल फ्लाइट शुरू हेबाक उम्मीद कयल जा रहल अछि। दरभंगासँ दिल्ली धरि जेबामे डेढ़ घंटा, मुंबई जेबामे 2 घंटा, बेंगलुरु जेबामे 2.25 घंटा लागत। एयरपोर्ट पर ग्राउंड स्टाफ यात्री लोकनिसँ अन्य भाषाके सङ्ग-सङ्ग मैथिलीमे सेहो गप करताह। सङ्गहि विमान कर्मी दलक मे कमसँ कम एक सदस्य मैथिल भाषा बजैवला हेताह। स्पाइस जेटके कोशिश रहत जे विमानके अंदर घोषणा मैथिलीमे सेहो कयल जाय। एहि बातक जनतब नवनीत कुमार देलनि।